आइ हमरा बेटाके मूड़न है आँय अखनी तक हम कोनो विधके सामान जे छै से नहि ओरिएलियै हन। की करू असगरे हम तंग तंग हो गेली घर करू कि बाहर करू ओना कऽ हम अपन कर कुटुम्ब सबके कहलियै जे सवेरे चलै है एक दिन दू दिन पहिले आ सब कुछमे हाथ बटा देत रहतन। हाँ बौआ देखी बौआ झाड़ू नहीं मारबै रे आ तोहर मूड़न होतौ केस कटैतौ आँय तनी मोबाइल लाग ने बौआ फुआके फोन करबै। ओना कऽ हमर बड़ ननद हथिन कहलियै दीदी सवेरे चलै हथिन आ विध गोष्ठमे सब कुछमे विध विधान बता देथिन आ से अखनी तक हमरा न ननद एलखिन न नैरा से कोई अयलै हँ। हाँ बौआ काजल कऽ दै छियौ रुक ने कऽ दै छियौ तनी फुआके फोन धरो की जाने गेलै चल छोड़ दही आबेके होतै तऽ अयतै कते बाप बाबा करैत रहू आँय अकेले हम तंग तंग हो गेली। रख ना रख ना भी मोबाइल रख करबै बादमे। बौआ रे बौआ कहलियो कि अखनी तू बाहर नहीं जाइहा घरे भरमे रहिहा तोरा मूड़न ना होतो केस कटैतो फुआ अयतो मौसी अयतो नानी हियाँ से। हाँ आ ई हजाम ठाकुर के कहली जाय जे तनी हजामिन के भेज दिहथिन सवेरे अरिपन पुरहन उ न देतै रह आ से हजमिनिया के नहीं भेजलक खाली लेबे घड़ी में चाउर दाल आलू आ साड़ी लेत हमरा से। रुक जा बौआ सिन्दूर के किया ले लेबै। जाइ छी आज देरियो भए गेलै आ मूड़नो छै ओ सबके। आज तऽ एहन घरमे मूड़न छै कि जेहन चीज मांगब तऽ तेहन चीज देत हमरा सेहन सामान भेट जेतै। जाइ छी फटाफट आ बौआके मूड़न कर दै छी ओकर बाद तब हम एहन परछाउन मांगब एहन ओकरा सबसे सगुन मांगब कि ओ सब वो याद करतै। देखी घरमे छै कि नहि? के छी? ठाकुर जी छथिन। हाँ, अखनी अहाँके नींद टूटल है। आब की करब अब ठंडा के टाइम छै कनी सुबह सुबह में तो लेट भए गेलै। है तो जग के घर है तो सवेरे ना आदमी अबै है आदमी। आ रहि दियौ ना फटाफट। हजामे ठाकुर खाली लेबे घड़ी में कहबै हमरा 5 किलो चाउर दाल आलू दियौ। अच्छा छोड़ू ना ओ सब। 1100 रुपैआ। कहाँ अभी तक तो कुछ तैयारे नहीं भेल छै अहाँ सब। कहाँ कुछो कहलियै हथिन बौआ रे। लाउ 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 जल्दी जल्दी लाउ। कखनी कहलियै बाजा वाला के माइक लाबा गीत रे डोबा वाला के कहीं माइक देतै गीत उत गायब। देखियो ठाकुर जी हाँ, कहू। एक तो हमरा ई धोचिया टोलबैया डाही सब सबके बेटा बेटी के बियाह में हम जाके गीत गा दै छियै से तऽ अहाँ सब हियाँ जाइ छियै पूजा में। हाँ सबके तऽ बियाह में पूजा में जाइ छियै। आइ हमरा बेटा के मूड़न जे है कोनो नहि अयलै है ओतबे नहि करो कुटुम नहि अयलै। हेलो हेलो नहीं गेलै आज तो कनी वॉल्यूम कम कर दीजिए कान में लगता है। आइ हे समस्तीपुर वाली कनिया हे आबा ना हे गोसाई के गीत गाबै मूड़न के जागरूक चालू होतै। हाँ गाबै छी तन दियौ। हाँ। तनी वाला ठोप सिन्दूर आर कऽ दियौ अरिपन दऽ दे। हाँ सुबह बोलो बाबा ना हे सुबह बोलो हाजा सुबह बोलो पहले देवता उवता के जगह की पहले पहले हजमा के करिया ले लग गेली। लो की भेलै? पहले अपना गोसाई के देवता के जे छै अहाँ के ओकरा पहले जगाओ ना अच्छा, पहले ठीक है, पहले कहै तऽ हजमा के गरियाबे ला शुरू कर देलियै। देखियौ, गोसाई जगाबे ने केलियै मूड़न के गीत गाबे लगलियै। की कहै छी अकेले छी से माथा पागल हो गेल कोनो टोलबैयो नहि अबै। ओतबे की हमर बड़ ननद जे छथिन हुनको कहलियै दीदी 5 दिन पहिले अबथिन से 5 घंटा मूड़न के बचलै अखन तक नहि एलखिन हँ ना हमर नैहर से कोई अयलै हँ। ताहिमे कि मूड़न केस कटाइ के बाद आदमी नानिये हियाँ के ने कपड़ा पहिराइ है। हाँ, हाँ, हाँ। की कहै छी बड़मे बाबू से शुरू कऽ दै छै की? हाँ, जे करे के जे करू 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 फटाफट करू टाइम नहीं छै। आइ के भरोसे ब्राह्मण ए जगत ठाना लाऊं ब्राह्मण बाबू जगत के करबै रक्षा। की कहू छौड़ा के सर्दी भेल छलै ना छोड़बे नहि करै छलै। हाँ ये हम सब बुझै छी अहाँ के एगो टेक्निसा। हाँ खाली अपना बेटा बेटी के बियाह मूड़न हो तऽ कहबै लुखिया काकी चलू लुखिया काकी चलू। आँय की कहै छी आब कनि छोट बच्चा है ना। ए है जगह है हमरा सतानी जते सताबे कहा। हे सही में कहै छी, देखियौ ने हाली हाली में चूड़ियो ने पहन लिए ने। अच्छा छोड़ू ना। लाओ लाओ सामान सब लाओ, डलिया की भैया सब कहै लेके आओ। छी एनके बाबा धाम मुड़न ठनली सबके कहली आबे ला की कहलक। अरे आज मूड़न के डेट छै, औरो जगह के टाइम लेल छियै हम, औरो जगह जाय के छै, खाली अहीं के एठाम में करब तऽ थोड़े है। तनी तनी मैं पकड़ू। गीत गाउ। कथी लेबै इने कथी कते लेबै? खिसियाइ छी अहाँ? देखियौ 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 शुरू भए गेलै अखनी। पान के पत्ता। करू अहाँ सब, हम जाइ छियै। हे, हे, हमरा फेर किछ बना देब तऽ चल जायब अखनी फेर। सुनू ना। औरो गाँव के हमरा जाय के छै ना, उम्हरो हम डेट लेल छी ना। पहिले हमरा अहाँ सब एना करब तऽ चल जायब अखनी उठ के हम फेर। सुनू ना हे। फेर कते रहियै मूड़न? हम गीत गबै छी तऽ 5 गो पत्ता पान के बारी में से तोड़ ले। हाँ ले आबै छी। अजमाइ। हाँ बाप रे इने आबा बौआ इने आबा, तोरा काजर कऽ दथियो अथी टिक्का कऽ दथियो। गीत माय के लगा कोने हेलो हेलो हो बाजा वाला आवाज दहो। हाँ आवाज कम दियो। नामी नामी के समोरा गर्दन पर लोटे, नामी नामी के समोरा गर्दन पर लोटे, बाबा हो जगमुरन करादा दादी गे जगमुरन करा दे, मुरन करा दे नटुआ नचा दे, मुरन करा दे नटुआ नचा दे, मम्मी गे पनसैया लुटा दे, पप्पा हो नमरी तू लुटा। सुनू ना अब आई हम सामान ले ले बाय। ला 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 जल्दी जल्दी ला, लेट होइ छै। बौआ नहा लेल छी अहाँ? हाँ नहा। हाँ नहा धो के तैयार छी ना? अच्छा ठीक छै। खाना नहीं खेल छी की? जोर से बाजू ना। नहेलिए बढ़िया से, चकाचक साबुन से घस के नहेलिए ना? हाँ एकदम निक कर लिए। ठंडा के टाइम छै लेकिन तैयो तो नहा लेलिए एते भोरे भोर, बड निक कर लिए। बाप रे बाप केना नहीं टोलबैया जाए सबके लड़का मांग करिया कऽ देबै। आँय सब धचिया सब हमरा से गीत गबा या हमरा बेर में कोई नहीं। आइए दीदी। केना नहीं ननद अहाँके के मांग ननद नहीं आलू? मार धचिया के ओकरा मांग में हमें लावा भुजू धोछिनिया सब हमरा धऽ कऽ अथी कैले है। धीरे बोलू मैं कुछ चालू। देखियौ ना देखियौ कथी पूरा माइक में आशा एते बजै छै जोर से पूरा टोला मोहल्ला सब हाँ सुनै छै। एनते सब के बेटा भतार के चिबाबै अरे। अपना बेरी करवा ले, हमरा बेरी कोई नहीं अबै है। कहली ये तो देखो ओहिमे कहै छै कथी बीत के सामान कमी है कथी पूरा है। अच्छा देख ले छी। अखनी हमरा मुड़न के सुर सारा आ गेल ना, हमरा ननद आयल ना नैहर से कोई आयल है। आँय बाप रे तेल लगा दै छै की यौ? लगा दियौ। हीरा लाल बाला बबुआ के घोरमाल घोरमाल के समोती बाल बाला बबुआ के घोरमाल घोरमाल। तनी दियौ तो ओहिमे काजर है लगा दै छै। बाप रे हमे रण मौसमात ना टूगर टापना के बेटा के मुड़न करै छी। आइ फेर हमर बेटा के जगमुड़न होत घर में आ से हमरा सब लगै है कि अलगे पागल हो गेल अलगे। हाय ओने तऽ होतो मिरचाई के गुंडी लागा ना बाप कलुआ या हलुआ या हमरा धऽ के माथा पागल कैले। तो सब सामान निकाल के दऽ दीजिए ना ओकरा। हाय भंडार घर के चाबिया दे देने छी आब कथी दी। खुशबू तो बड़ा आबै छै, कथी कथी पकवान सब बनल छै? कहाँ कुछो खीर पूरी सब्जी बनल छै, कहाँ सब्जी कुछो। बड़ा बेजोड़ के खुशबू आबै छै। सुनिए ना की कहलिए, जाय काल में कनी पन्नी में हमरा दे दे। हे दियो पहिले खाय बेटा खाय के मुड़न तो होय न दियो, खाय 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 नहीं छी। ठीक है कह बाबना हजमा के अथी संतोष नहीं रहल कुछो। कुछो से संतोष नहीं। तो चार दियो दाल दियो आ पर एक मुट्ठी चूड़ा ला करै छै। दही चूड़ा नजरी दही चूड़ा बनल छै ना? बाप रे बाप कप्पा खोल के मर जाब, हमर बेटा के मुड़ने न होला दही चूड़ा मिठाई खाइ छियै। इस, अच्छा ठीके छै। हाय अहाँ तऽ हम खोखे लगी और माँ कान ले छियै भाड़ा दे कऽ बाप के करे जी सब हमरा भादेबे। बौआ जूता खोलो, जूता खोलो, पालती मार के बैठ जाओ। गे गाय खोलो, आदमी के जग जाप में कर कुटुम अब मदद करेला। खोलो, हाँ? बैठो, पालती आ मार ई के तऽ नीचा में 3 बैठो। बजे भोर से जेना हाथ मेकअप रूम में घुस गेला हाँ, जे बैठो, तो बैठो। तैयार भेलै भेलै। हाँ आराम से बैठ ठीक जाओ। से हाँ तैयारो न हो देबी हमरा। ठीक से तैयारो नहीं हो देबौ, हो गेलै तैयार तऽ आने इने के आब आदमी के काम में हाथ बटो न। है आबै छियै राति के 5 मिनट। बाप रे। आइयो के दिन में एते मेकअप लगबे है। आ चुपचाप रहू ना हे। एक दाई टोलबैया दाई सबके बेटा भातार के चिबाइले छियै जे हमरा यहाँ लास्ट नहि रहिया नहि हमे बिहान पंचायत ए, बैठलियो तब की ए केहन आदमी छी अहाँ? एने बेटा के मूड़न करबै छी आर एने धिया पुता कुटुम के सबके खाबै छी चढ़ाबै छी एने एने मूड़न करै छी आर ओने सबके श्राद्ध करै आ छी तऽ करबै ने सबके श्राद्ध। आजो के दिन तऽ शांति रहू। हम सब में जबै धुन दिया के सबके एकदम बेटा सब चबा के खाइ छी। हमरा में सब मरि गेलै महारानी के डोला में गेलै। चुप चुप ना, मैक चालू है, सब सुनू। हाय नल मैं के लागू कनी खैनी खा लै छी। देखो मज दियो। हाय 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 हजाम ठाकुर पागल तागल भऽ गेलिया। की भए गेलियो? हमर बेटा के मूड़न काम निक ना चा खैनी खाय आ उ धोचिया हमर नौ अरे त झूठा कहे त ई त फेके वाला छै नागर के मुंह में फेंक देबिया। बाप रे। खाए की बैठ बाप रे पानि दियो बाप। कनी हाथ में धो जाइ छी बस। ठीका कहे हजाम बामन सबसे चली कर। अरे सब केहन हम हजाम छै। जे धोचिया।